दुनिया बहुत तेजीसँ आगू बढ़ि रहल अछि आओर लोक आब ऑफलाइन जे दोकान सब छै, जे शॉपकीपर सब छथि, हुनका सबके छोड़िकऽ पूरा डिपेंड भेल जा रहल छै ऑनलाइन पर। चाहे ओ तरह तरहके अलग अलग साइट छै, ऑनलाइन साइट छै, जकरासँ लोक ऑर्डर करै छथि आओर चुटकी कनिके दिनमे जे छै हुनका हाथ तक सामान आबि जाइ छनि, नहि जाय पड़ै छनि आओर नहि कोनो दिक्कत उठाबऽ पड़ै छनि। हमरा सब एखन भगवतीपुरमे छी आओर भगवतीपुरके एकटा दोकान जे मोबाइल आओर वीडियोग्राफीके दोकान छनि, ओ भाईजी जे छै से एतऽसँ ऑर्डर केने रहथि फ्लिपकार्टके द्वारा एकटा 50,000 के कैमरा। से ई हम बॉक्स अहाँ सबके देखा सकै छी, निकॉन D 5600 एकरा ई ऑर्डर केने रहत आओर ताहिके बदला जे डिलीवरी बॉय हुनका आनि कऽ दै छनि से होइ छै ई एकटा आयरन, जे जाहिसँ हमसब कपड़ा आयरन करै छियै से आयरन। तऽ समझ सकै छियै कि अगर ओहि डिलीवरी बॉयके सामने ई नहि खोलल जैतै तऽ नहि कंपनी मानितै एहि बातके जे कैमराके बजाय एतऽ आयरन आयल छै, आओर नहि ई साबित कऽ सकतथिन जे आखिर एहन तरह कोनो घोटाला भेलैए। लेकिन देख सकै छियै जे पूरा कैमरा एहिपर जे बिल लागल छै से कैमराके छै। सहयोगीके कहबनि कि कनि नीकसँ कैमरा पर देखाबऽ लए जे ई कैमराके पूरा बिलिंग छै, निकॉन D 5600 के ई पूरा बहुत डिटेल्समे लगायल छै। लेकिन एहिके अन्दर जखन ओ खोलि कऽ देखै छथिन, आओर ई नीक बात रहनि कि ओहि समयमे ओ वीडियो सेहो बनाबैत रहथि आओर ओ डिलीवरी बॉयके सेहो ठाढ़ केने रहथि। ताहिके बाद ई खोलि कऽ देखै छथिन तऽ हिनका एहिमे आयरन भेटै छनि। अपने सब देख सकै छियै जे कपड़ा आयरन करऽवला आयरन छै। 50,000 के कैमराके बजाय ई कपड़ा आयरन करऽवला जे 1000 या 500 के मैक्सिमम एकर प्राइस हेतै, तऽ कतेक बड़का लॉस ककरो भऽ सकै छलै। लेकिन ई बुद्धिमानी हम ई भाईजीके कहबनि जे ई कमसँ कम ओतऽ खोलि कऽ देखलथि, ओकरा पैकेजके पूरा अनपैक्ड केलथि आओर ओहिके बाद ओहिमेसँ आयरन निकलै छै। तऽ हिनकासँ बात करब। भाईजी, की नाम भेलै अहाँके? शंकर पंडित। केना मतलब मानि लियौ कखनो डिलीवरी आबै छै तऽ नॉर्मली हमसब घरमे राखि लै छियै, ओकरा OTP बताबै छियै आओर ओ चलि जाइ छै। तऽ अहाँके मोनमे केना एलै कि एकरा ओहिके सामने खोली आओर वीडियो सेहो बनाबी? जी, वीडियो कैमराके हम पहिलेसँ काम करै छी, तऽ जेनाहिए लै छियै तऽ हाथमे बुझा जाइ छै भारी वेट छै। जेनाहिए ई हमरा डिलीवरी बॉय हाथमे देलथि तऽ हम कहलियै एते हल्का तऽ नहि हेबाक चाही कैमरा। तऽ हम कहलियै, तऽ दोस्त सब छलै, हम दोस्त सबके कहलियै भाइ कैमरा आ रहल छै, 5 आदमी रुकू। तऽ एलथि ओ, तऽ हम कहलियनि जे कनि वीडियो बना लिअ, कनि पैसावला बात छै, हमरा शक भऽ रहल है जे बात छै। तऽ हमर एकटा दोस्त वीडियो बनेलथि। यदि हम ओकरा डिलीवरी बॉयके देलथि, हमरा कहलथि, हम कहलियनि खोलिके चेक कऽ लिअ, कहलखिन हँ खोलिके चेक कऽ लिअ। खोलिके देखलियनि तऽ ई हमरा आयरन मिलैए 50,000 में। 50,000 के बदले कैमरा के बदले ही आयरन आयरन मिल रहल है। ताहिके बाद डिलीवरी बॉय के अहाँ एतऽ रोकने छी? रखने छियै, अखन तक छथि, हमरे लग छथि, अखन बैठल छथि। ई ऑफिस कतऽ छै? निधि चौक। निधि चौक पर कहै छथि जी। कते दिन पहिले ऑर्डर केने रहियै? हम 23 तारीख के केने रहियै। 23 तारीख। आइ ऑर्डर एलै? आइ ऑर्डर एलै। नहि, 7 तारीख के हमरा फोन केने रहै, लेकिन हमरा पास ओते पैसा नहि उपलब्ध रहै, तऽ हम कहलियनि डिलीवरी टाइम कनि आगे बढ़ा दियौ, तऽ ओ बढ़ा देलथि है। 10 तारीख के आइ हमरा लग पैसा आयल तऽ हम फोन केलियनि हुनका, हमही फोन केलियनि जे भैया हमरा लग पैसा आबि गेल, हमरा डिलीवरी दऽ दिअ, तऽ ओ हमरा दै लए एलथि है। फेर इएह निकलै। डिलीवरी बॉय की कहि रहल छै? ओ कहै छै तऽ हम की कऽ सकै छी, एहिमे हम किछु नहि कऽ सकै छी, हमरा तऽ पार्सल मिलल है, हम अहाँके दै लए एलहुँ हेँ। सही बात छै ने, हुनकर कोनो दिक्कत नहि छै। फ्लिपकार्टसँ जे डिलीवरी दै रहल रहथि सेहो हमरा सब सङ्गे छथि। आओर सम्भवतः ई बता दी कि हिनकर सबके कोनो दोष नहि रहै छनि, कियाकि कंपनीसँ जहन पैकेज होइ छै, पैक होइ छै आओर एतऽ अनपैक्ड होइ छै, ताहिके बीचमे हिनकर सबके कोनो खास रोल नहि रहै छनि, बस हिनका सबके सामान जगह तक पहुँचेबाक छै। तऽ अहाँ जहन अनलियै तऽ ताहिके बीचमे किछु एहन छलै या फेर कंपनीसँ केना आबै छै आओर केना अहाँ सब एतऽ डिलीवर करै? कंपनीसँ डायरेक्ट आबै छै, हमर सामान लै छियै आओर तकर बाद सीधा लऽ के चलि आबै छै। मतलब जतऽ मेन छै ततऽसँ एतऽ निधि चौक पर आबै छै आओर ओतऽसँ फेर अहाँ सब जगह पर पहुँच? हाँ हाँ जी। अहाँ सबके बस पहुँचेनाइ? हम लोग काम बस पहुँचाना है। तऽ अहाँ सबके सैलरी भेटैत हेतै एहिके बजा एहिके बदलामे? जी। आओर कोनो रोल? और कोई नहीं। ई जे अनपैक भेलैए प्रोडक्ट जे ई भाईजी केलखिन हँ, ओ अहाँके सामनेमे जी, मेरे सामने में हुआ है। तऽ अहूँ देखलियै जे एहिमे कैमराके बजाय आयरन छै? जी। तऽ देख सकै छियै जे डिलीवरी बॉय छथि सेहो बता रहल छथि जे ओ देखलखिन हँ जे एतऽ कैमराके बजाय आयरन छलै। तऽ अभी जरूरत छै कि कंपनी सब जेहो एहन ऑनलाइन साइट सब बड़का बड़का चला रहल छथि से सब कनि रिस्पॉन्सिबल सेहो होइत, कियाकि लोकके बहुत कष्टसँ पाइ होइ छै आ ई 50,000 रुपैआ जे जोगाड़ कऽ कऽ ई चीजके ऑर्डर केने हेता या मंगेने हेता तऽ बहुत रास चीज एहिसँ जुड़ल रहै छै। तऽ कंपनी सबके सेहो चाहिए, जखन एतेक बड़का जिम्मेदारी लेने छै ऑल ओवर इंडिया या ऑल ओवर जगह ई सब काज कऽ रहल छथि, तखन एहि तरहके कनि रिस्पॉन्सिबल भेनाइ बहुत ज़्यादा जरूरी छै। आओर ई भाईजी सेहो कहलथि हँ जे पाइ नहि रहनि तहन डिलीवरी डेट आगू कऽ कऽ ताहिके बाद हिनका बजेलखिन हँ। तऽ सोचि सकै छी जे एकटा छोटखाट दुकान करैत व्यवसायी लए कतेक बड़का बात छै 50,000 टका। अगर सामनेमे ई सब चीज नहि होइतै तऽ नहि हिनकर केओ मानितनि आओर नहि ई चीज कहियो साबित भऽ पबितै आओर ई 50,000 रुपया हिनकर हाथसँ चुटकीमे चलि जैतनि। भाईजीसँ कनि आओर बातचीत करब आ पूछब कंपनीमे कंप्लेन तम्प्लेन केलियै? कंप्लेन केलियै, लेकिन कोइ रिस्पॉन्स नहि लऽ रहल छनि। जे अहाँके डिलीवरी बॉय छनि हुनकर हुनकर मेन मैनेजर तक फोन नहि उठा रहल छनि, फोन ऑफ कऽ लेने छनि। अच्छा, ओ फोन ओतऽसँ ऑफ कऽ लेने छनि? फोन ऑफ कऽ लेने छनि। कोनो टोल फ्री नंबर पर कतहु पर बात नहि, कोइ रिस्पॉन्से नहि, कोनो रिस्पॉन्स नहि। तऽ अहाँ ई कैश दैवला रहियै या ऑनलाइन पेमेंट? कैश दैवला रहियै जी। एक तरहसँ अगर कैश दैवला रहथिन तऽ कनि सहूलियत छनि जे हिनकर पाइ बचि गेलनि। अगर अहाँ ऑनलाइन पेमेंट कटेने रहितियै तऽ सोचियौ आइ अगर ई रिस्पॉन्स नहि भेट रहल छनि, ने डिलीवरी बॉयो फोन कऽ रहल छनि तऽ हुनकर मैनेजर फोन नहि उठा रहल छनि आओर कोनो टोल फ्री नंबर पर हिनकर बात नहि भऽ रहल छनि। जे हेल्पलाइन नंबर ओसभ ई दावा कऽ कऽ दै छथिन जे 24/7 ओहि हेल्पलाइन नंबर पर अगर अहाँ फोन करबै तऽ कस्टमरके सर्विस भेटतै आओर हर चीजके कंप्लेन सुनल जेतै, तकर सॉल्यूशन देल जेतै। ताहिके बावजूद अगर कस्टमर केयरके जे नंबर छै, हेल्पलाइन नंबर छै, ताहि पर फोन नहि उठा रहल छनि, इवन डिलीवरी बॉयके मैनेजर फोन नहि उठा रहल छै, तऽ फेर ई कंपनीके कतेक बड़का लापरवाही छै से हम अहाँ अंदाजा लगा सकै छियै। संतोष कुमार जी हमरा सब संगे छथि आओर हिनके सामने जे छै से ओ सामान अनपैक्ड भेल रहै जे कैमराके नाम पर आयरन आयल रहै आओर ओहिके बाद मैनेजरसँ सेहो हिनका गप भेलनि। तऽ की गप भेलै आओर ओ की रिस्पॉन्स देलक? बहुत देरसँ एतऽ किच किच भऽ रहल छलैए तऽ ओ डिलीवरी बॉय जे छथिन हुनका हम पुछलियै कि अहाँ मैनेजरसँ बात करब हमरा। ओ फोन लगबै छलखिन हँ तऽ फोन उठबै नहि छलखिन। एक बेर उठेलखिन हँ तऽ ओ हमरा बात भेल हँ तऽ ओ कहै छथिन कि अहाँ जे छै से आधार कार्ड आओर आधार कार्डपर ओ लिख कऽ कऽ हमरा दऽ दिअ कि हम जे सामान मङ्गेने छलहुँ हँ ओ सामान की कहै छै नहि हमरा आयरन आबि गेल हँ आओर एहि लड़काके की कहै छै अहाँ छोड़ि दियौ, हुनका की कहै छै आओर जगह डिलीवरी जाइके डिलीवरी दैके छै। हम कहलियै ठीक छै, ई जिम्मेवारी आइ एकरा साथे भऽ रहल छै। अभीके डेटमे हमरा जे साटा है तऽ ओकर जिम्मेवारी के लेतै? लेकिन ओतऽसँ एतनी बात कहिके ओ फोन काटि दै छथिन आओर की कहै छै दोबारा उठबै नहि छथिन फोन। आधार कार्ड पर हम क्या लिख कऽ दियै? जखन हम सामान लै छलियै तहन तऽ हमरा आधार कार्ड नहि मांगल। कि कुछ देर एकटा कंपनी से सेहो फोन हमर केने छलखिन हँ। कंपनीवाला कहि रहल छै कि आप पेमेंट कर दीजिए और रिफंडेबल आएगा, रिफंड आएगा ई कहै छथिन। आओर डिलीवरी बॉय कहै छै कि हम जाबे तक पेमेंट लै नहि छियै ताबे की कहै छै खोलऽ नहि दै छियै। अगर आइके डेटमे अगर हम 5टा दोस्त हिनका साथे नहि रहितियै तऽ ई 50,000 रुपैआ तऽ चलि जैतै। हमसब एकटा गरीब आदमी छी, फ्लिपकार्ट पर विश्वास है आओर धीरे धीरे कतहु ने कतहु विश्वास कम हुअ जा रहल छै। किछु दिन पहिले जे अखन हम सबूत अहाँ सबके नहि देखा सकै छी, हम खुद अपन एकटा प्लांट मंगेने रही, जे हम मंगेने रही ओ नहि आबिकऽ दोसर चीज आबि गेल। ई छै अभी बहुत घटना ई घटि रहल छै, लेकिन ओ चलू छोट सामान छलै कोनो बात नहि छै। आइ ई बजेने छलथि 5टा तऽ छलियै सहीमे आओर डिलीवरी बॉय जे छै से ओ सामनेमे छलखिन हँ, ताहि दुआरे नहि तऽ आइ 50,000के कोनो माय बाप नहि रहितै। दिमागो लगेलखिन और डिलीवरी बॉय सेहो ठाढ़ छलथि। मैनेजर जे एतुका छथिन हुनका हम कहलियै कि ठीक है आप नहीं आइएगा तो मार्केटिंग ऑफिसर तो होगा कोई, मार्केटिंग ऑफिसर को आप क्या कहते बुलाइए या भेजिए, उसके बादे हम छोड़ेंगे इनको। जबकि हिनकर कोनो गलती नहीं छै, हुनका कहलियै ने, लेकिन ओ कहै छथिन ओ एकदम मतलब कोनो ई ओते रिस्पॉन्स नहि लऽ कऽ ओ सीधे कहै छथिन कि नहि हुनका छोड़ि दियौ एना हेतै। आब की कहै छै तऽ हम एक्सरे निकलबेलियै यऽ लेकिन वाकईमे ओहिमे की कहै छै आयरन छलैए। हम कहलियै तखन से अहाँके फोन कऽ रहलै, अहाँ एकर नहि बात सुनि रहल छियै, अखन अहाँके एक्सरे निकलि गेल हँ। अखन जे हम जे कतहु साटा जे केने छियै ओतऽ जे कोनो बात या हमरा मारै लए दौड़तै ओतऽ की हैत हमरा? अहाँ रिस्पॉन्स लेबै? ओ फोन काटि देलखिन हँ। बस एतेक बात कहि कऽ हम कहलियै ठीक छै आगे आब देख लै छियै की केना छै, हम अपना आपमे विचारि लै छी जे जेना करैके हेतै। कोनो फोन नहि, कोनो फोन नहि एलैए, न हुनकर कोनो आदमी एलखिन हँ, सिर्फ डिलीवरी बॉय छथिन। ओ कतहु फोनो लगबै छथिन, पूछि लियौ सामनेमे छथि, कोइ नहि हुनको नहि फोन उठबै छनि। अहाँ सब आगू की करबै? मने डिलीवरी बॉयके छोड़ि देबनि या फेर आगू कोनो कार्रवाई? आगे हमसब कार्रवाई करबै, एहि दुआरे करबै कि आ मतलब ई 50,000 लगा कऽ 50,000के साटा छै, ओकर पाइ लऽ कऽ हम 50,000 रुपैआ आयल छियै, तब कैमरा लेबै तब ओकर साटा बनबै लए जेबै, ठीक छै। लेकिन आब ई न कैमरा आयल, 50,000 रुपैओ जायत, ओतऽसँ हमरा फोन आबि रहल अइ आ ऊपरसँ दण्डो हमरा लागत कतहु नहि। ताहि दुआरे हम सोचै छी मैनेजर या केओ आदमी आबथि एकर हमरा निर्णय कऽ दिअ, या नहि तऽ फेर हमसब आगेके रास्ता देखबै। बात खतम छै। केस सेहो दर्ज करेबै? एकटा तऽ फॉर्म भरे देबै। जरूरी छै। सही बात कहलथि है कि अगर 5 गोटे के नहि बजेने रहितथिन और सामने में वीडियो नहीं बनते तऽ आइ 50,000 के लॉस हिनका होइतनि और छोटखाट व्यवसायी लए 50,000 रुपया बहुत बेसी छै। जरूरी छै जे लोक हम अहाँ सचेत रही, अपन काज दिमाग खोलि कऽ करी और सचेत, बहुत ज़्यादा सचेत रही। तऽ बनल रहू हमरा सब संग, फेर कोनो एहने जगह पर जतऽ जनता के हमर सबके जरूरत छै ओतऽ जाकऽ अपने सब संग सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, भगवतीपुर, मधुबनी।